देख सकै छियै जे एखन हम मधुबनी मेडिकल कॉलेज के बगल में छी और ई मेन रोड के बगल में करीब 10 दिन से एकटा लावारिस व्यक्ति पड़ल छै। अखन ई लावारिस व्यक्ति छै, लेकिन संभवतः हम बता देब जे एक सप्ताह के बाद ई लावारिस लाश सेहो भऽ जेतै। अखन अहाँके हँ एहि व्यक्ति के लेल कोनो प्रशासन के ध्यान नहि छै। जहाँ तक हमरा पता चलल है जे प्रशासन के बजाले गेलै और हुनका आगे कहले गेलै, लेकिन ओ कहै छथिन जे हम की करबै, एहि पर कोनो ध्यान नहि छै। लेकिन अगर ई व्यक्ति मरि जाइ छै तऽ एकर जिम्मेदारी के लेतै? हम बात करब। ए ए भाई, कहाँ से आए हो? कहाँ से आए हो? कहाँ से आए हो? बिहारी बाबू। हाँ? बिहारी भूत बाबू। बिहार से? बिहारी भूत कौन बाबू? क्या हो रहा तुमको? तुम यहाँ पे क्यों हो? भूत बाबू। हाँ? ओ भूत बाबू। भूत भागो। ओ पूरे लोग एक भूत बाबू। हम कहि सकै छी जे यदि मेंटले छै तऽ ई लावारिस छै, एकर कियो देखनिहार नहि छै। लेकिन ई सड़क के किनारे पड़ल छै तऽ एकरा पर किछु तऽ कार्रवाई हेबाक चाही, एकर तऽ किछु पहल हेबाक चाही। जहन एतुका नेताजी कहै छथिन जे हम सबके लेल एकटा व्यवस्था करै छियै, अहाँ लवारिस कुत्ता के पकड़ पकड़ के ओकर नसबंदी कऽ रहल छियै, लवारिस कुत्ता के लऽ जाके ओकरा कान में चढ़ा रहल छियै, लेकिन ई लवारिस व्यक्ति के लेल अहाँके पास कोनो उपाय नहि है। हम तऽ स्थानीय प्रशासन पर सेहो सवाल करबनि जे ई मेडिकल कॉलेज के कॉर्नर पर प्रत्येक दिन गश्ती में रहै छथिन, प्रत्येक दिन अखने आधा एक घंटा के बाद आबि कऽ एतऽ से करीब 12 बजे राति तक रहथिन, लेकिन हुनका एहि चीज के जानकारी नहि छनि जे एतऽ एकटा व्यक्ति पड़ल छै। ई व्यक्ति अगर मरि जेतै तऽ फेर एकर के देखतै? की कहबै भैया, कितने दिन से ये? तब हम तो इनको देखते हैं 2-3 दिन से, तो हम खुद देखते हैं जब आते हैं तो। अच्छा, आप कहाँ से हैं? हम भी बिहार के रहने वाले हैं, आरा जिला के रहने वाले आरा हैं, जिला। बट यहाँ पे हम जॉब करते हैं, इसलिए हम इधर रहते हैं। तो इनको देखते हैं कि यहाँ पे लेटे रहते हैं शाम के टाइमिंग से। कहाँ से भैया ई? अब से हमरा नहीं मालूम अहाँ कहाँ कते से, दिन से लेकिन देखै छी? 10 दिन से यहाँ पे पड़ल है। हाँ। एकरा पैर में जख्म है, कोई एकरा जे है ना कोई पूछताछ कोई कुछ नहीं एकरा कर रहल है। हाँ। ठीक है ना। अब बहुत बेचारा परेशानी में है का, खाना पीना कपड़ा लत्ता एकरा कुछ नहीं, अच्छे से आजकल कोना जी रहल छै से आश्चर्य छै ना। अरे सबसे पहिले तऽ ई नंग धरम छै, एकरा हम उड़ा देलियै चादर के, वीडियो में न्यूड वीडियो हम नहीं चला सकै छी। एक हफ्ता भऽ गेलै एकरा, हम कते दिना हम पानि आनि कऽ दऽ छियै, आइयो एक बोतल बता दिया जा चुका स्थानीय लोग एकरा खेनाइ खुआ दै छै, लेकिन आब घर में तऽ नहीं रख सकै छै। ओहिके लेल तऽ हमर सरकार के ऊपर पहल करऽ पड़तै। बगल में अहाँके मेडिकल कॉलेज छै, बगल में अगर एकर इलाजो भऽ जेतै तऽ ओहिके लेल किनको ध्यान नहि छै। एतऽ बड़का बड़का समाज सेवी सब छथिन, अखने तुरंत ई वीडियो देखथिन ने तऽ हुनका एकटा मोन में हेतै जे ई की कऽ रहल छै। बहुत लोग विरोधो करैत रहै छथिन, तऽ हुनका कहब जे कम से कम ई बड़का बड़का पोस्टर बैनर छपबेनाइ बंद करू, सरकार कम से कम एहनो व्यक्ति पर ध्यान दियौ। और मधुबनी जिला के बहुत रास एहन अखन राजनीतिक पार्टी सब सेहो कहै छथिन जे हम ई कऽ देलियै ओ कऽ देलियै, तऽ कम से कम लावारिस कुत्ता के तऽ बहुत देखलियै, लावारिस जानवर के गाय के पकड़ पकड़ के बहुत लऽ जाइ छियै, लावारिस व्यक्ति के पकड़ के सेहो एक बेर कनि राखि के देखियौ, कनि व्यक्ति के लेल सेहो सोचियौ। हम कहबै मनीष बाबू के कनि देखा देथिन एकर हालत, कनि नजदीक से देखा दियौ मनीष बाबू एकर हालत। अहाँ देख सकै छियै जे पूरा जे छै से विचित्र हालत में पड़ल छै। अखन हम एकरा चद्दर ओढ़ा देलियै कियाकि पूरा न्यूड छै, न्यूड वीडियो चलेनाइ हमरा सबके अधिकार क्षेत्र से बाहर छै, ताहि दुआरे। लेकिन एकर के ध्यान देतै? हम खास करके मधुबनी जिला के स्थानीय प्रशासन से ई सवाल करबनि जे अहाँके एतेक ध्यान नहीं है, अतुका स्थानीय समाज सेवी सबसे सवाल करबनि जे अहाँके एतेक ध्यान नहीं है, अहाँ कोनो नहीं देखे छियै, अहाँके जहन कहल गेल छै ताहि पर के ध्यान देतै? तऽ निश्चित रूप से हम चाहब जे एक बेर वीडियो के शेयर कऽ दियौ और एहि चीज के सबके खबर दियौ जे ओकरो सबके पता चले जे आखिर केना हमर सरकार जे छै से लोक के बेवकूफ बना रहल छथिन। लावारिस व्यक्ति के लेल कोनो उपाय नहि छै, लेकिन लावारिस कुत्ता के लेल उपाय छै, लावारिस गाय के लेल उपाय छै। ते सबके ई सब हमरा से जेतै, ई व्यक्ति एते सड़ैत रहि जेतै की? अखन एकर ई हालत छै, सब कहै छथिन जे एकरा घाव छै, एकरा पिलुआ फटि गेल छै। आब बताउ जे एकर इलाज केना हेतै? तऽ हम फेर से आग्रह करब खास करके मधुबनी जिला के समाज सेवी उचित पहल जरूर करियौ और व्यक्ति के लेल एकटा जे उचित दवाखाना होइ छै या एकर जे भी किछु हेतै एकरा लेल व्यवस्था करियौ। धन्यवाद।